राजा सलहेश और मालिन कुसमा के प्रेम कथा। पूर्व पश्चिम राजमार्ग लाहान से 2 किलोमीटर पछाडि और 200 मीटर दक्षिण में हरेक वर्ष वैशाख 1 गते लागे वाला सलहेश मेला के कथा मधेश में बहुत प्रसिद्ध छै। और अखन 2081 वैशाख 1 गते सेहो ई मेला लागल छले। त यदि अहूँ एक मधेशी छियै त ई वीडियो हमरा अहाँ के लेल बहुत नीक साबित होते। त वीडियो के स्किप बिल्कुल नहीं करब। सलहेश कथा के आरंभ लगभग 600 शताब्दी के मानल जाइत अछि। लाहान के फुलबारी मेला देखे के लागी मधेश के विभिन्न ठाउँ और इंडिया बिहार से सेहो भक्तजन सब आवे छै। ई लाहान के मेला में विशेष क के हारम गाछी में उगय वाला अचम्म के फूल के देखे के लागी वैशाख 1 गते भक्तजन सबके भीड़ रहे छै। सिरहा लाहान नगरपालिका 12 पूर्व पश्चिम मार्ग लाहान से 2 किलोमीटर पछाडि और 200 मीटर दक्षिण में रहल बगैँचा करीब ईस्वी संवत 1325 में मैसोथा राज्य के नाम से प्रसिद्ध छले और वही राज्य के राजा सलहेश छल। सलहेश राजा अपन समय के वीर पुरुष छलनि। स्थानीय वासी सबके अनुसार सलहेश पासमान अथवा दुसाध समुदाय से छले। लाहान में लागे वाला सलहेश मेला के बगान 12 बीघा में सीमित छै। मालिन कुसमा के ई बगैचा अखन प्रेम के प्रतीक के रूप में मानल जाइत अछि। सलहेश राजा अपन राज्य के लागी भगवान सरह मानल जाइत अछि। समाज में होवे वाला छुआछूत के विरुद्ध और अहिंसा विरुद्ध लड़ वाला प्रतापी राजा के 4 गो पत्नी होते हुए सलहेश राजा कुसमा के प्रेम अस्वीकार कैला के बाद मालिन कुसमा अखन तक साल में एक दिन वैशाख 1 गते सलहेश के प्रतीक्षा अपन बगीचा में सदियों से करते आबि रहल जन समुदाय में अटल विश्वास अछि। सलहेश राजा प्रत्येक दिन वही ठाउँ के अखाड़ा में सुबह कुश्ती खेल के नजीक के मणिक दह में स्नान करला जाय छले और स्नान कैला के बाद मालिन के बगीचा में जाकर फूल लैत अपन इष्ट देवता के पूजा करैत छले। राजा सलहेश अपन नित्य दिन मालिन के बगीचा में गेला से सलहेश राजा के विचार और सत्य के रास्ता पर चल वाला अहिंसा के विरुद्ध लड़ वाला सलहेश राजा से मालिन कुसमा प्रेम कर लागल। एक दिन राजा सलहेश मालिन के बगीचा में गेला के बाद मालिन कुसमा राजा से प्रेम प्रस्ताव फूल के माला से केने छलनि। मुदा राजा सलहेश पहिले से विवाहित रह के कारण मालिन कुसमा के प्रेम अस्वीकार क कुसमा के माला अपना हाथ से हारम के गाछी पर फेंक देने छल। तैसे मालिन कुसमा अखन तक राजा सलहेश के प्रतीक्षा करैत और एकर प्रमाण स्वरूप साल में एक दिन वैशाख 1 गते हारम के गाछी में फूल ल क राजा के प्रतीक्षा में रहल समुदाय में अटल विश्वास के साथ ई कहानी प्रसिद्ध छै। यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल हो तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब कर देबै। धन्यवाद।